अब नहीं बर्दाश्त होइए बाप रे। अब लगैया डॉक्टर से देखबो पड़त, नहीं तो पूरा प्यार सड़ जात। गई डॉक्टर से देखबो पड़त, बर्दाश्त नहीं होइए, दर्द करैया। कनिया ए कनिया बड़की ए बड़की बड़की छा नहीं सुनै छै। ए छोटकी कथी भेलै? हैं बाप रे बा कते मुँह कही राम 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 राम। छी छी की भेलियै? ये देखियौ ना कते पिलुआ फरल है नंगरवा। थू ए थू नंगरवा पिलुआ लक इधर बैठ, इधर बैठ। हमरो पटा दे, बैठा कर देही पर, हमरा देहरी पर बैठेला जा रे। रे एना किया करै छै? हमरा देहरी पर नहीं आइतै। बाप छियो रे, बाप छा की कथी छ तू? बाप के नाम पर कलंक छ। हैं पूरा सोच गेल है कर प्यार। बाप रे बा गन्हा हे कते महकै है कर पूरा रे। एकटा बात हमरा कह, तो सब हमर संतान छ कि दुश्मन छ? अरे 5टा उरी में से एकटा सड़ जेती तो की करते? उरी काट के फेंक देते। हां काट के फेंक दे के चाहिए, बुझलो? हां हमरा तने कथी कहै छला बड़की? बड़की कथी कहै छला? बड़की के कथी कहै छला? बड़की के काजे जा बर्दाश्त नहीं होइया। हां आ बर्दाश्त नहीं होइया। हां 500 रुपया दे कनी जाब डॉक्टर से देखबै ला। हमरा पास रुपया नहीं है, कह छटकी के देता। अगर सिया परदेश से रुपया कमा कमा के भेजै। हम तो बेरोजगार आदमी छियै, त पर रहै छी, कहियो काज लगे कहियो न लगे। अपने खाय लागी डराम गिरैया, बिरहा पिलसिन छड़बै छले त ओकरा दै छले के साठैला। उठा उठा ए कथी ले देलिया? वृद्धा पेंशन उठबै छलियै त तोरो दै छलियै, ओकरो दै छलियै। अरज के जे ई सबटा रखने छियै। जमीनो जे बंटवारा केलकै त यहाँ पर ई बाहर ई बुढ़वा एक धुर ओकरा द देलकी बेसी। त जाउ ना एक धुर हम अपना ले लेते, पिलुआ फरतै, लेकिन हम सब निकाल ले नहीं जेबै। रे रे पूत छा की कपूत छा रे, पूत छा की कपूत छा। बेईमानी के धन नहीं पचलै। जखन तोरा सब बियाह शादी नहीं भेल छलो, बच्चा छला, एक रति घाव होइ छलो त करे जा धक धक करे लागै छै। ओनाहिते धिया पुता में सबके my बाप ओनाहिते करे हे, करे जा धक धक करे। कहां हमरो यार के घर पर आज घर में नुकायल है गुब्दी मार के, घर पर आस के कहां निकलेला? हे कनिया बाप रे ए छोटकी चले आइली। आई उठा कनी ध देते त हम अपना पिलुआ निकाल देते। तो सब नहीं करबो, ओ त करबे करते। करते कथी छोटकी छोटकी करै छियै? हैं ए एत के कहलक बैठैला? उठो एठिन से, उठो उठो ना। रखिया बजे छ ए उठो उठो एठिन से उठो। ए रखिया करै छ के केना की करै छियै? एकटा हमरा घाव सड़ गेलै, एमे से पील निकल रहल है। खेल दाना का हमरा उल्टी करवा देतै बुढ़ौरा, उल्टी करवा देतै गे माई। उठो 500 रुपया देले कनिया, डॉक्टर से देखाबो नहीं तो हमरा लगैया जे टांग नहीं काटब। 500 रुपया? 500 मुँह में कुछ भी कर देब, बुझलियै? ई जे घाव या ना और डबल घाव कर देब हम। 500 रुपया देबै दलकै कमा के रखै ले हमरा। कनिक वो दया दरेग नहीं छ। दया हमरा नहीं छै। हम भिखारी नहीं छी, हम ससुर छियै तोहर। ससुर? तोहर साके कौन ससुर? केहन ससुर? केहन ससुर? टुनकी वाला फौती बा ई बीमारी पटा दब घर फरल या कमा कमा के सटा दे छै छोटकी पुतौ के दे, छोटकी पुतौ लाइ के मारे। अरे बौआ मारे छोटकी पुतौ। अरे तुम्हारे के दर के कमा के तैया तैया के अहाँ सब के दलो। भागो भैंसुर छी, भागो भैंसुर के सामने में माथा मारे। उठो लाज विचार रहते त ओहने रहते, भैंसुर ल लो लोक के खाली बेटी होय छै। की करबै? लोक के खाली बेटी होय छै, कहै छै हे महादेव एकटा बेटा दिअ सहारा बनत। हमरा दू दू टा बेटा देलक, लेकिन आई दशा बेटा सँ जे बेटी देखबो करै। बेटी ये ल चल पुतौ पुतौ है बाप कता एनी कता है एनी जा ओनी जा नहीं कता। खबरदार अगर हमरा खबरदार ठीक नहीं हैत अहाँ अपना रखियो रुपया कमा कमा के अहाँ के देना अहाँ के देना रुपया कमा के ए रुपया त दुनू के देलियो रे रुपया एना नहीं होती एना नहीं होती। गई जा जा एनिया ओ हो हो बाप रे बा ये भी घिरुना बीमारी भलाय। देखै छी देखै छी हमरा निक दते जना हम एकर क्रिया करम कर हम केकरो से कम छियै ई पिलवा फरला का हमरा घर दिसन देखी घर पर आस के कनी देखै छी ले ओनी का ओनी का ओनी ओनी अने मार दे मार दे हमरा मार दे तू की अने रह न पिल्लू फरा देलकै हमरा आगना डेरा पैसा एना नहीं होते मोटा छोटा ला बुझली एकरा घर से निकालिए दै छी सबसे निकलते। बाप रे बाप केते गन्हाई है मोहकई है तोरो सब कहिया पिल्लू फरतो हमरा किया तोरे पिलुआ फरता एकटा करम केन छला कुकरम केन छला तकर फल भोग रहल छला। हां हमरा सतेल हाथ सटा देला छोटकी के रुपया ओ छोटकी का दल दूटा बेटा चलबेलिए कुकरवे के लिए ना। हां एला ना गए छोटकी के धम धुसरी के ध के गदका देबै घर में घर में घुसै छी कथि करत रहै छी नहीं मत मरी दे खाली खिया खिया के खा खा के मोट छै उठ बुढ़वा उठ उठ ले मटी जा बुझिया की बेटा पुतो मर गेल कत जेबे भीख मांगी है ने होत त मूसा के दवाई ल के खा के मर जाई जा लाठी दे दे लाठी दे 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 लाठी दे किया दबै से किया लाठी लाठी ला दोछिया ई कनी आइ छले घर पर आस घोड़ा टांग वाली करने के फल ना भेटल है 10 साल बियाह के भगल अखन तक एकटा मशीन न गिरल करने के फल नहीं चले घर पर आई बेटी मन पड़ैया जे बेटी के दुदकारे चलिए जे बेटे काट देते पसार नहीं खाऊ ना जा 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 आई बेटी रहते ते एते दशा नहीं करत जा ना भीख दुख मांगी वही बेटी ला चल जा भीख दुख मांगी है त मूसा के दवाई ने त जहर खा ले त ट्रेन में कट जाई है त पोखरी में डूब जाई है लेकिन हमरा घर में नहीं है बुझा की बेटा पुतो मर गेलै नहीं नहीं पुतो नहीं है बबुआ शराबो नहीं देबो बेटा छै ना जे कला लेकिन एकर करम के फल भेटो। अरे बाप रे कई लाख करे चतुराई करम का लेख मिटे ना रे भाई कई लाख करे चतुराई करम का लेख मिटे ना रे भाई। कछी कली खाइ ला कली दिया बड़ भूख लागल है। भीख मांगि कऽ खाय पड़ैया। मंदिर आबि के कतऽ जाय ककरा घर पर जाय। हे महादेव बेटा बेटा लोग करैया बेटा एहन निर्दय निकलि जेतै नहीं बुझल छल नहीं बुझल छल। ऐसा नीक बेटी देने रही तऽ दूटा बेटी थे एकोटा तऽ देखत रहना। बेटी के सब दिन दूध काढ़ैत रहलियै कहियो ओकरा अपन संतान नहीं बुझलियै। कतऽ जायब कते दिन भीख मांगि कऽ कहै छी की भेल बौआ? हाँ किछु खाइ लए दिअ, रुपैआ पैसा किछु तऽ दिअ। हमर लग खाय पिए ला नहीं है, रुपैआ लिअ। अरे बाबू बाबू भगवान तोरा हमरो और दादो भगवान हमरो और दादो। बाप कतऽ जा कतऽ जाबे भगवान। बाप रे बाप एगो एगो आदमी के घर जाके कहऽ पड़ै छै पोलियो के दवाई पीबै ला धिया पुता के। आँय हमरा जाए के छलै हॉस्पिटलो पर, हॉस्पिटलो पर जाए के छलै। बाबू के के छै? बाबू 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 तोहरी हाल तू स्थिति में करम जेहन करम केने छलहुँ ओकर फल भेटल है बाबा गे बेटा। कौन एहन करम केलहुँ जे तोरा एहन बड़ा दूटा बेटा जन्मेलहुँ, एकटा बेटी जन्मेलहुँ। जिंदगी भर कमा कमा कऽ दुनू बेटाके देलियै। लोक सब कहै छल हौ गांधी अपन बुढ़ापाके लेल किछु बचा कऽ राख। कहलियै नहीं, दुनू बेटा हमर बैंक बैलेंस है, हमरा बेटा सन कोई नहीं। आइ जे हम लाचार भऽ गेलहुँ, हमरा घाव भऽ गेल, बीमार पड़ि गेलहुँ तऽ कोई नहीं देखैया। बाबू ओ कहिया हमरा नहीं देला, ओ कहिया हमरा नहीं देला, घर से धक्का मारि कऽ निकालि देला। आइ 2-3 दिन तऽ भीख मांगि कऽ खाइ छी। बाबू दुनू भाई निकालि देलका घर से? हाँ बौआ। एकरा सबके ई मजा आ जाहि दिन में तू नीक रहो ताहि दिन में बाप रहो। आइ अगर तोहर समय गिर गेला तो दुनू तोरा घर से भगा देलका। बौआ गे तोरा दुआर पर नहीं गेलियो, सब दिन तोरा से दूध काटिते रहलियो जे बेटा बेटा होइ छै, बेटी दोसर घर चलि जाइ छै। बाबू बेटा बेटी में कोई फर्क नहीं होइ छै, बुझलो? तू चल हमरा संग। कत कत चल न, हम चलै छी ने। नहीं गे कत बेटा लग लऽ कऽ हम जेबो। नहीं बाबू तू चल न बाबू, डराइ तू किया छु? हम छियै ने तोरा साथ। हो दूगो बेटा तोरा नहीं देखता नहीं तो बेटी तोरा आजीवन पार लगा देता। तू चल चल बाबू, कहलिया में नहीं तू कनबो, नहीं तू कनबो बाबू। चल आइ हमरा आँखि खुजि गेलो। आँखि तोरा जे तू हमरा कहै छ जे चलै ला, बेटा सब घर से निकालि देलक। कोई बात नहीं, हमरो तू ही ना पोसलो पाललो, ब्याह शादी केलहो, ई दुनिया देखेलहो। चल। बाप रे बाप, लेकिन मन भरि गेल मुर्गा के तरकारी खेली तऽ मन भरि के खेली। बुढ़बा रहै छल तऽ मन भटकै छल, आब तऽ बुझियौ माथा पर के टेंशन हटि गेल, बोझ हटि गेल। एहने सब दिन माछ मांस रंग बिरंग के लऽ के आयब बनायब खायब। किया नहि? आँय किया नहि? जे मन होतै से बना के के जे मन होतौ से खो। की बोलही? आ बुढ़बा बुढ़बा के घर से निकाल के भीख में आबि गेलै मैडम। किया नहीं आइते रे? आ सब दिन जे राज भऽ गेल छोड़ देलियो रा से बुझने छी रे? आ से बुझने छी? अगे तोरा लिहाज नै हो छौ करत के मोबिया। एते जे दया लगै हो, माने की भीखो नै कोई देलका? नै देलका भीख? किया नै देते रे भीख? अरे किया नै देते भीख? एक करम केला त पिलुआ फरलै आ दोसर में भीखो नै देलका। केहन करम केन छा कुकरम केने छा? अपना झाक अपना ले, ओकरा ले कला झकै छी। गे त ल जाहि न, एत कथि ला ल केलही? राज दुनिया ले तो दोनो, ई राज दुनिया ले तो दोनो आ सेवा करियो गो हम। ओ तोरो राजे के लोभ हो ना, तोरे संपत्तिये के लोभ हो। अच्छा त सुन एगो काम कर। हां हम रखबै उमर के केता गेलु? आइ घग मुन्नी घग पानी निकाल के गाय मगिया निकाल। तू गे बुआ नहीं झगड़ा कर बाबू। आइ तू चुप रह, एते दिन तोहर हम बात सुन लियो, लेकिन आइ हम मन भर के बोलबै आ ई तीनू के तीनू सुनते। औ छड़ा कत गेलै? तोर से कत गेलौ? परदेश में छै, बाहर में छै। बाहर में छौ? हां। त तोरा चारू के जो बुढ़वा भारी लागे छौ त आइ के बाद बुढ़वा के ल के हम जा रहल छी। जाओ जाओ ना, मारते त सुई सराद क्रियाक्रम सबटा तू ही करिहे। तोरा हम कल्ला सुनेबो गे मौगी, कल्ला सुनेबो, लेकिन कान खोल के सुन ले। सरकारो नियम लागू क देलके हन। ए सरकार सब डाला गेलै। ये तेसरी हिस्सा ओ त हम लगैबे करबो हम अपन आ प्लस बुढ़वा के जे हिस्सा हतो एठा हिस्सा लै छै हिस्सा ओहो ओहो लेबो से हम देख लेबै हमहु। काथी के हिस्सा लेबै काथी के? हां बियाह शादी भ गेल वएह काफी य। एते दिन तोरा मुंह माया रह। हां कुछ भी हम कहे छलिए त तू हमरा गायर बात दै छलू, कहियो तुम्हारा देखऽ नहीं चाहलू बेटा दोनों के खातिर, लेकिन आप बेटा से त मुंह फाटि गेल। फटला कि ना फटला कि अखनो मुंह छ से नहीं बउआ फट गेल। ऐसा तो बढ़िया चल जनी पुत्र नहीं तो रहतो रह ना। कोई बात नहीं बाबू, जब तोरा भोगे नहीं हता एठन त ई संपत्ति ल के महल ल के तू की करबो? किछ नहीं। कुछ करबो? किछ नहीं बाबू। चल तू जते भी संपत्ति छै तू हमरा नाम कर दिह। देखई देखई एलै ने लोभ मन में लालच एलै ना मन में, बिना फायदा के त कोई रखिए नहीं सकै है। जकरा अगर हमरा रुपया पैसा देते संपत्ति हमरा नाम कर देते हमहु रख देबै, हमहु पिलवा निकाल देबै, हमहु खर्ची से पिलवा निकाल देबै। कई सारा संपत्ति हमरा नाम पर क देते छोटका छोटकी के नहीं दे, हमहु पिलवा निकाल देबै। शौक या अपन बाबूजी के रखै के त आ फ्री में रखू तब हम देखो। हम फ्री में रखिए, हम आशा के नौकरी छोड़ दिए तोरा सबके खातिर। आ तो दोनों मौगिया जे खा खा का मोट छी घर में आ सब चीज ल लेलही। जहां तक हमर my मरले त गहना जेवर अपने आ लेलही दुनू मौगी, हमरा एगो नाक में छौको ने लिया देली। हम बर्दाश्त केली, हमरा आर के हक छै। हक हमरा बेटी के कोन हक रही बियाह भ जाय त? ये सरकार तेसरी हिस्सा देलकन बेटी के, सरकार देलके हन जे बेटियो हिस्सा ल सकै छै my बाप। समझ गेली? आब बेटा के फरक नै छै, देख लेबै। देख बेटी। चल बाबू एकरा सबके कतबो बुझेबी त हमरा नहीं बुझबै के छै बाबू, बुझाओगा वो चारो, हमरा किया बुझेबे? हमरा ओठन रही आय के बाद तू नाम नहीं लिया एकरा सब। मर गेल हमरा लेली सब आ सारा संपत्ति हमरा लिख दिया। चल देख लेबै जो जो देख ली है। यो भैया हमरा तो कुछ समझ में नहीं आबै हो। बुढ़वा ओकरे नाम पकड़ लेते जमीन जथा के कत रहबै तो फिर अपना सब कथि कर कता घर पर आ जा तू ना सोची कता रहबै। बाप रे बा मारे बेरे बुढ़ा के टांग पकड़ के इधर ठेले छले उधर ठेले छले। अपना नहीं मारे रे। कहिया मारली हम भिरना हो नहीं छी बुढ़वा। दीदी चल दीदी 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 सुनू ना सुनू ना बाबूजी का भैया मारे रे टांग पकड़ पकड़ बाबू गे दोछिया आग उठा के ध देबू हम तोरे उठा के द देबू। कहां जाय छा कर बेटा पुतौ के घर अंगना ही भेला। बेटा पुतौ कता से रे? बेटा पुतौ आइले कता? हमरा नहीं अछि तू बीच में दिहोरानी नहीं बनी, किया नहीं बनबो दिहोरानी? बेटा पुतौ एकरे होते बाप हमरे होते, तू बीच में लड़ चढ़ के चल जेबी। भीख मंगा देली रे। कतबा कत भले त बेटे आई गेलै बेटी ना पंचायतियो बैठा बताइयो नहीं कोई समाज को। बाबू कहां गेल तू? रहबो बेटा ना? नहीं रहबो बउआ। कौन ठीक कौन ठीक कौन ठीक एकरा सबके संपत्ति ल लेत आ फेर ओहिना दशा करत। नहीं बाबूजी नहीं टेंशन लो, नहीं लेबै हम। सुन बुढ़वा के हम एकेगो शर्त पर छोड़बो रे, संपत्ति तोरे सबके शर्म होबा के चाही जे दूगो भाई पर के एगो बहिन रहिए हम, लेकिन कहियो बुढ़वा हमरा नहीं समझलक जे हम बेटी छी, लेकिन तोरा सबके ना आँख के तारा समझै छलो, जिगर के टुकड़ा समझै छलो। 24 घंटा जे छी से हमर बेटा छी, बेटा छी, पुतहु छी। हाँ चूल्ह पानि में डूबि के मर जाय के चाही तोरा दुनू तीनू के। आइ बुढ़वा के बुरा वक्त अयलै, घाव भऽ गेलै तऽ तू आर भीख मंगा देली रोड पर उतारि, लेकिन काल्हि चिकन रहै तऽ बाबू बाबू वृद्धा पेंशन दहो बाबू, घर में खर्चा दहो बाबू, टोटल चीज करते बाबू। हाँ रे कम से कम ये दोनों अनकर बेटी छे, तू तक कोई खट जन्मल छली मंगला हमरा सबटा ई मौगी हमरा सिखा पढ़ा के ई मटकी न कालही जे बाबू केना ना कर हैं तब ना हम के लिए ई हमरा सिखा पढ़ा के तालीम क देला। आय तू अपना बाप के निकाल दलही भीख मांगेला बुरा वक्त अइले त बहू के कहल पर, काल तोरा अगर उहे स्थिति अइतौ त तोहर बहू तोरा साथ छोड़ सकै छौ ना? हां काल के दिन तोरो बाल बच्चा इहे देख के सीख सकै छौ। देखी my बाप आइ नीक छलै त बाल बच्चा ले नीक छलै, आ ओकरा जे अगर आ बुढ़ापा अयलै, बीमारी धलके, दुख भेलै, बेकल भेलै त my बाप के लोग घर से निकाल सकै निकाल देतै? तू ही कह। हैं बाबू गलती भ गेलै हमरा से, हमरा माफ कर दा बाबू, हमरा माफ कर। बाबूजी गलती भ गेलै हमरा से माफ कर। चलू बाबू के जचा दियो, उठू बाबू। रे एते दुख तकलीफ देला हो, कखनो तोरा सबके खराब बात नहीं कहलियो, कखनो श्राप नहीं देलियो, तू हमर कुल चांग। बाबू गलती भ गेलै हमरा से, माफ कर दा, माफ कर। यदि आइ हमरा हमरा बेटी नहीं भेटत त पता नहीं कत भीख बाबूजी। अच्छा बाबू तू घबरा ना, चिंता नहीं कर, चल तोरा कोनो बढ़िया डॉक्टर तर ल जाके आ बढ़िया से ओकरा ट्रीटमेंट करवा दै छै, पूरा बढ़िया से अथी करवा दै। ए कोई नहीं जेतै, टोटल खर्चा सब मिल के देबी आ ल के चल मंगला बढ़िया डॉक्टर से हम हां बच्चा देखा दे। आबै छियै पैसा दीदी, पैसा ल के आबै छी। चलू चलू बाबा, बाबू के शादी नीक से। अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छियै, देखलियै कते घटना भेलै हमरा घर में। एकटा माय बाप जे है 4टा बाल बच्चा के पोसि ले है, पालि ले है, पढ़ा दे, लिखा दे, जवान कऽ दे, शादी बियाह कऽ दे है, लेकिन 4टा बाल बच्चा एकटा माय बाप के नहीं पोसै पालै है। तें दुआरे दर्शक बंधु अहाँ सबके कहै छी कि जे गलती हम केलियै बाबू के बुढ़ापा में ठेल के घर से बाहर कऽ देलियै, भीख मंगावे पर उतारि देलियै, से गलती अहाँ सब कखनो नहीं करब। माता पिता के चरणों में चारो धाम होइ छै, लोक झूठे के जाइ छै तीर्थ यात्रा, गंगा स्नान करे, हरिद्वार करे। माता पिता के जते सेवा करबै ओते अहाँ सबके मेवा मिलत, ओते मेवा मिलत।